सरलाही हरकठवा के उखू किसानक ई दर्द भरी कहानी अवश्य देखू। उखी के खेत है या उहे उपजा खाई छै, कर्जा उठा उठा हमनी खतै सब लेबर में काम कऽ के खेत अभी बेच पैसा बेच अथी कर खतै रहल छी। कि उखी के रुपैआ देतै तब न खतै। घर केना चला रहल छी अभी? काम उम कऽ के खा रहल है, केना खा रहल है? तऽ घर चलावे ला कर्जो उर्जो उठेले छियै? कर्जा उठेले नहि छी तऽ। बहुत कते कर्जा है? 3-4 लाख कर्जा। तेतरी देवी। घर कतऽ? यही जहर काठवा। हरकठवा। हाँ। केना है उखू किसान सबके समस्या? सबके समस्या तऽ आब तोरा से हुनका से ले लेके कर्जा पैसा खाइ छी, जे आइ देथिन बिहान देथिन, तऽ कोनो उपाये न हमनी के है। से ऊख के ढेउआ दे दे देली, 2-2 साल ऊख के ढेउआ रहत। मिल पैसा न दे ना। एतियो पिटा गेलै, ढेउआ न देलकै तऽ कहाँ से आते? तऽ ई किसान तऽ सब तरह से मरल। खेती कऽ के दे देली मिल वाला के, आ घर में बाल बच्चा के खाला कर्जा उठा के लोग से लेके 3 रुपये 4 रुपये सैकर उठा के खाइत है, आ उ मिल में अपन कमाई जे है से धइ मिल वाला के हो गेल। ओने बा ई। अहाँके नाम कथी भेलै? हमर नाम मंजू देवी। मंजू देवी। अहूँ के पैसा बाकी है ओतऽ? हमरो पैसा बाकी। कते? 4 टायर के। कते पैसा हेतै लगभग? लगभग धरू ने 20-25 हजार रुपया इतने होते, या इहे इतना पैसा न मिल। आई तेसुर के 4 साल के मुख देली, आई तक ले न दहे मिल न देलकै। अहाँ सब तगेदा न केलिए? अब करै छी न, अब हमनी से जाए वाला छी वहाँ। अब एगो अब आदमी है तऽ आरे बाहरे रहे वाला, एनी ओनी रहे वाला, तऽ के जाऊ? अब ई लड़का सब गेल रहे तऽ देले रही नेट के सब किछु, तऽ न भेल। हमर नाम तऽ धरेन्द्र राय यादव भेल। धनकौल गाँवपालिका वार्ड नंबर 5 से हम बोलि रहल छी। आ ओकरा बाद हमर दाजू, हमर भैया गेल है काठमाण्डू आन्दोलनमे पैसा लेबेके लेल। घरेसँ 20,000 भारू रुपैआ कर्जा काटके मामा से, कंतलाल राय हमर मामा भेल, ओकरे से लेके आ गेल है। एहिसँ पहिले पैसा मिलै छै, मिलतै विश्वास है से कहके हमरा भरोसा। अहाँ भी की करै छियै? हम अभी डिप्लोमा 2072 सालमे नाम लिखैली, आ ओकरा बाद नाम लिखाके आ ओकरा बाद 75मे पास भए गेली। 3 सालके कोर्स भेल। आ ओकरा बाद 20,000 रुपैआ हमरा कॉलेजमे बाँकी रह गेल, ओहिके चलते सर्टिफिकेट अभी न देले है। हमरा तक लोन लेते लेते 3 लाख रुपैआ लोन भए गेल। ओहिके चलते 20,000 रुपैआ न भेलाके कारण हम सर्टिफिकेट न लाबे सकल छी। आ ओकरा बाद कर्णाली प्रदेशमे अभी वैकेंसी अयलक हँ, अभी फॉर्म हमरा न भरेलक हँ। एहिसँ बड़ा दुख हमरा कथी होइत अथी जिन्दगीमे? नेपाल सरकारके इतने बात हम कहै लागी चाहै छी कि किसानके दुख न देव। अपन अपन किसानी करके इतना अथी कैले है कि फैमिली भी न चल रहल है। उखू के पैसा बाकी है मिल में? जी। कते बाकी है? हमर 2,10,000 रुपया बाकी है। आ कर्जा कते उठा के खा रहल 3 छी? लाख। अभी घर केना चल रहल है अहाँके? घर एना चल रहल है कि हम हमनी सब मजबूरी में काम कर रहल छी। बालू गिट्टी एक बेर काठमांडुओ गेल रहली, कमा के आयल छी हम काठमांडू से। 1000 जस्ती रोज है, तो ओहिमे 5 दिन काम कैली, 5000 रुपया भेल, घरे चलि एली। एने ओने काम उहे से चल रहल है। अहाँके भैया अभी काठमांडू में आंदोलन में है? आंदोलन में। सुमित्रा देवी। आ, हरि कृष्ण महतो अहाँके लड़का छी? कतऽ अछि? कथी ला गेल अछि काठमांडू? ढेउवाला, उनके ढेउवाला। आ 3 दिन 4 दिन से वा 5 दिन 6 दिन भेली गेला, आ न ढेउआ धरी तब न न अबै छै। आ रहि गेलै तऽ आइल ही रहितियै। बिना ढौआ के न औते काठमांडू से? अतै न तऽ बाकिए रहतै। ढौआ लेते तऽ एतै। हँ। अहाँ से आशा में छियै? हँ। हरे कृष्ण जे काठमांडू जाइत रहे तऽ अहाँके की कहने रहे? को की कहले रहे बाबू, जे ढेउआ ला जाइ छी हम, ढेउआ धरब तऽ आयब न तऽ हम ढेउआ धरवाइए के आयब ये तऽ। घर में कते समस्या होइए? समस्या के कमी, बड़ बीमारी वाला में बैठल है। धिया पुता के पढ़ाई में लगैत है, पढ़ाई में के के गो लड़का पढ़ै छै, उ मंगनिया पर खेती करैत करतै आँय? आमदनी उहे है, दोसर तेसर है न, कहाँ से अतै? बसराज झा। कते उमेर अहाँके? उम्र 72। घर कतऽ भेल? इहे घर है। कोन गाम है ई? ई महराजपुर। अहाँके कते उखू के पैसा बाकी है? हमर कमे है, 20,000 है। कते बरिस से नहि भेटल? 3 बरिस से नहि भेटै छै, 37 साल के है।